दिन हम भेजै छौ पढ़ै लए आ भरि दिन तू गाछी वृक्ष में घुमनाइ खाली टाइल गुली खेलक गोली गोली खेलक चल ना आइ छोड़बौ कहाँ आइ अपने हम भेज देबौ स्कूल बाबू हम नहीं जबाई नहीं जेबही तू चल ना तू पहिले बाबू कान पकड़ के उखाड़ लेबो की बुझै छी की बुझै छी चल चल तू बाबू मोन गलाबे हमला तोरा बहाना छौ मोन खराब मोन खराब रहुआ किछु रहुआ बाबू बाबू माथा दुखाय लगले बाबू माथा दुखाइ छौ तोरा पढ़ै बहाने में खाली रहै छौ माथा दुखाइ खेलै में नहि माथा दुखाइ छौ बाबू आँय? नहीं देबै खेले ला पढ़ै बहाने में चुतबै गोले पर नहीं देबै गधा चल आइ हम स्कूल में भेज देबो आइ तोरा नहीं जेबै चल ने नहि जायब करै छी ठीक है हम जेबै एके चांस पर हँ, तऽ बाज कथी हाँ, हम लाला अथी खरीद देबा कथी केक हँ खरीद देबो जो कीन देबै ना हँ कीन देबो तू एगो मांग छी तो हम दूगो देबो जो देबाक ना हँ दूगो देबो जो हाँ, आ नहीं देबाक मत का हम देबो नहीं कल आन दिन देबो कहै छियौ ने देबो दूगो बाबू हँ तो तू चल जा ना हम ले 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 चल जा अच्छा चल जो बौआ जो जाइए हँ जो तू जा मैं चीज के देखिया जा बाप के अलुआ जब आब स्कूल स्कूल जाए स्कूल बलका छपना देखने आकर नौकरी वाला छपना एना बोले छी स्कूल के टाइम तो बिता देबै दोसर अंगना में बैठ के जाइ छी चोलापति वाली अंगना में बैठ लेबै आ जब स्कूल के टाइम खत्म भऽ जेतै तब चलि जेबै अपना घर। सुन रे डिलरबा तोरा मुँह में होतौ घाव रे आ सूरा वाला गहूम देले आकर वाला चाउर रे सुन रे डिलरबा तोरा मुँह में होतौ घाव रे आ सूरा वाला गहूम देले आकर वाला चाउर रे केहन डीलरबा है जे गहूम दै है तऽ ओहिमे सूरे लागल हाँ एते एते करिए करिए आकर देखत ई हते आकर है के चाउर में केना के खायल जेतै एकर भात केना के होतै खायल एक तऽ एते मोट मोट के है आ ऊपर से आधा आकरे है आधा आकरे भात जानै छी कलाकार में कि कोट सिन मारे कोट सिन तऽ केना के घोटल जेतै केना घोटल जेतै खाली अपने घर में घुसेतै डीलरबा कहीं के अपने घर में घुसेतै अपने घर भरतै अपने मर्दा एगो छोड़ दू। भौजी की बात ये बौआ अरे चली में की करै छियै देखै छी चाउर फटकै छी बड आकर है के डीलर चलौने है ना अच्छा अरे ने पुलनका चल देलक हाँ एहि बेर कोटा में इएह चाउर मिललै है तऽ की करिए परेशान छी आ गहूम में से सूरा लगल ओ ये दिललबा सब की कले छै पता ये की ये सब अपना अपना घर में बोला जकिया के राख अपन ले घर भरल अब ब्लेक छै बेच देला सही कहै छी बुआ यहाँ लेकिन एक बात बताओ अहाँ हमरा आंगन में ओहो समय में से की की? कहै छी हमरा अपने बाबू मारलक हन कैला आए कुछ बदमाशी केने होबै नहि ये हमरा स्कूल जायमे मोन नहि लागैया आ तैयो बाबू हमरा मारैत मारैत एतऽ तक छोड़ि देलकै। तऽ आय बौआ स्कूल नहि जेबै तऽ पढ़बै लिखबै केना? आय पढ़बै लिखबै नहि तऽ की करबै? पढ़बै लिखबै तब ने आगे जाके नौकरी चाकरी करबै। भूल जाओ भौजी अहाँ ओते ने छी। कथी तेहने छी सही तऽ हमरा कहै छी। अपने पढ़ैमे मोन नहि लागैत रहैया। से की आय? ये की कहै छी चल जी एहन एहन सवाल सब नहि दऽ देल याद कऽ ले हाँ। आ याद नहि हैत तऽ मुर्गा बना दे हमरा। गमे आ गए आय मुर्गा बनाई से अंडा कतऽ रखै छियै? तोली बहिनी हाँ। को मुर्गा कहूँ अंडा देलकै हन मुर्गी नहि दे है अंडा। जा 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 हाँ तऽ अहाँके मुर्गा बनबै मुर्गी किया नहि बनै छै तऽ मुर्गी बनि कऽ अंडा दू आ दू चारि भौंरा लेने आयब। भूल जाओ बुझब एक तऽ हमरा अपने मालैत लया चल जी तऽ हमरा हगा हगा भला दैया। पैंटे में? ओ या। गमे आ गए छी छी अखन तऽ नहि होगने छी नहि? नहि या एके दिन आ गया गेलै कनवा चुलक गेल छलै। भूल जाओ बड़ खट्टर छी अहाँ। स्कूले में ओ। ताहि दुआरे कहलियै कि की? जब तक स्कूल कथी है कहू ने हम सबटा काम कऽ दिए। सबटा काम? हाँ। कहलियै बथानी पर जाइके छलै जाइबो? बथानी पर? हाँ। नहीं ओने नहीं जाब। कैला? ओने हमर बाबू बौआइत रहै फेर देख ला के मार। किया? एक छिट्टा फुटी उठा कऽ फुटी आ दऽ दितियै सानी में नाइट ना, लगा हम नहीं नाइट जाब, सानी नहीं लगा जाब। दितियै। धुल जाओ। हमरा अपने बाबू अइली हमरा अंगना तऽ काम अंगना के कऽ देब। जे काम कहबै से कऽ देब लेकिन हमरा बाल के काम कहबै कोई अंडा देख के ले तऽ सब- हमरा बाबू के जाके अंडा के सब काम अंगना के सब काम कऽ लेने छी हम बाहर के ओतऽ जाय लए बथानी पर मन नहि करे हा। एगो बात कहू की? भैया फोन कऽ ले कि नहि भैया बाले में है जा भैया के नाम ने लू ओकरा पर तऽ यौ? बड गुस्सा आबे है कते दिन भऽ गेलै बाहर गेलखिन सभी तक अबै छथिन नहि नहि एलखिन आ फोनो तोन नहि करत ढंग ये से उहे होली में गेल चल छै अखन तक नहि आयल ये आ फोन पर जे कहबी सब बात तऽ हमरा पर खिसिया नहि खैबे तऽ कबै मुझे नहि तऽ खैबी कथी तऽ हम तऽ कहै छी पैसा लऽ कऽ रहू ने किया हमरा से बियाह केलहुँ से तऽ छै ई बात कहै छी कि नहि सही बात हम की कहै छी हमरा अपने हमरा से पाछू जाके सबके बियाह भेलै सबके धब धब धिया पुता भऽ गेलै हम ओहने छी अभी तक ले चुली रे आइए तऽ भैया लबे नहि कोला तऽ धिया पुता कोना तऽ आयल वएह तऽ कहै छी ने सबके हमरा से जकरा जकरा पाछू बियाह भेलै यऽ तकरा सबके धब धब धिया पुता भऽ गेलै दूगो तीन गो आ हम अखन तक ओहने छी भौजी हे की हम दऽ दू धिया पुता ओइ माय कही खेलना कही जा। मजाक केलू मजाक केलू मजाक केलू बाप कान रे पकड़ के कनैठी कनैठी दऽ दे आय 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 केना कऽ लै छी अहाँ की भेल ये टाइम किया देखै छियै हमरा टाइम भऽ गेलै स्कूल में हमरा बुझाइ छुट्टी दैयो देने हेती गई माय गई हँ बाबा बाबा ने कि पूरा दिन एने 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 ओने में पास कर ये देलियै देखियौ देखियौ टाइम भऽ गेलै ने छुट्टी के अब अहाँके स्कूल अहाँ जानब ने हम किया नहि गेलियै जहिया पढ़ै छलियै तहिया जानै छलियै लेकिन हमसब एना नहि भागै छलियै स्कूलसँ आब नहि रहब आब जाइ छी जाइ छियै हँ बुझो टाइम पास भऽ गेल तऽ आब जाइ छियै यै आब कहियो आब फेर फेर काल्हि एबै खुना आब अच्छा नहि ठीक तऽ है जाउ। कखनो आबै छी हम हे, फेर लेकिन घुमैत पढ़ल घुमैत। पढ़ल लिखल जायल करू नीक रहत अहीं भविष्य के लागी कहै छी धुल जाउ। पढ़ब लिखब तब ने आगे जाके सरकारी नौकरी करब पढ़ाई के कोई नाम कऽ दैया कहि दैया तऽ हमरा अपने माथा खराब भऽ जाइया जखन ते किताब के देखै छियै भौजी तखन ते हमरा उंगी लागे लगैया झपलाए लगै छी दूर जाओ कथी बात करब अहाँ जाउ चलै छी हाँ, जाओ जाओ हम जाओ फेल आयब कखनो हाँ हाँ जाओ ठीक है जा लाल छियै हाँ, जाओ ने ये ठीक है कि हमरा लए के जायब बुझ तऽ केहन धिया पुता है माय बाप भेजै पढ़ै ला धिया पुता ये नी ओ नी ये नी ओ नी घुमि घुमि कऽ टाइम पास कऽ ले है आ माता बाप कहैत होते हमर बाल बच्चा पढ़ गेला से बाल बच्चा एक नंबर के बिगड़ल एहन कहूँ बिगड़ल धिया पुता भेल ग बाप रो बाप तते रौद छै बाधो जायके मोन नहि होइए कनि खैनी खा लै छी कनि आराम कऽ लै छी तब जायब कनि बेरमे हेतै तऽ एखन तते रौद छै से लागै छै जरबै छै समये सएह छै कामो करैमे मोन नहि लागै छै बाबू हँ बौआ आबि गेलिया आबि गेली बौआ हँ कथी सब पढ़लको बौआ बहुते चीज पढ़लिए बाबू बहुते चीज बहुते चीज हाँ ए बी सी डी तऽ पूरा छीक गेलिए तब तऽ दू बढ़िआँ कान छै से बौआ। बीच कान तक आब आबै लगले बाबू हमरा जोड़ो घटाउ सब ए ओहि सबके तऽ हम एकदम घलैल दै छै घलैल इंग्लिश में बना लै छी ने ट्रांसलेशन सब तोला के बुझाइ छै हम आँय हमरा नहि कुछ आबै आय आँय हम टॉप नंबर पर छियै स्कूल में पढ़ै में टॉप नंबर पर टॉप में आबै छी नंबर में तहन तऽ फर्स्ट करै छी तऽ बौआ हँ तऽ तोला के बुझाइ छै बाबू हँ कहलियै के कहने चलियै आनै लए की केला ओ तऽ शाममे नहि हेतै बौआ रौ बुझा मत गाने तऽ याद वाला हम नहि जाइत ला छियै खाना खा ले बौआ कोचिंग में चलि जो ने नहि कहब स्कूल में केबे केलू तऽ चारि गो दऽ देबौ बौआ जा हम केलियै स्कूल में कथी फेन खा ले ने कनी नहि कहबा भूख लागि गेल आब हेतौ। छूतब कनी काल हाँ? जा छूतबै टाइम भऽ गेल बा देखी टाइम कते भेलै से कथी के टाइम कोचिंग के टाइम भेल जाइ छै जा हम नहि जेबा आब जा जो जो बौआ बौआ जा। क्या किछु बाकी छौ टास बननाइ नहि हम नहि जेबा थाकि गेलहुँ जो ने 4 बाजि गेलै जो ने मत काने तऽ थाकि गेलियै अपने स्कूल से एलियै दूर जो से। ने जो ने जो जो ने बौआ जो ने जो, जो, जो। मुझे याद आला मत गाने नहीं आबत ला जा ए जो ने, अखन तऽ स्कूल से एलियै कन काल तऽ आराम पढ़बी तऽ मेहनत करबी तब ने कि थकबी ही अथी करबी से बहाना करबी से कह पढ़ैया ने खर्च करै छौ एते ठीक है तऽ जा रहल छियै ठीक छै बौआ हाँ, आ कहलियै हमरा अथी आनि दिअ खरीद के आनि देबो 4 गो केक आनि देबो बौआ बाबू हाँ आइ माछ आनि लिअ छाँछ में बना के खायब माछ ठीक छै बौआ माछ कोन भारी गप छै बौआ हाँ। तोरा के तऽ हम सब चीज दऽ देबो जे कहबी से आनि के आनि देबह ना हाँ बौआ आनि देबो जे नहीं कहबी से आनि आनि देलक देबो। तो बाप के हलुआ जो आ टीचन पलै ला हम तऽ जेबे नहि करबा जे नहि तऽ तू हमरा थोकै चाक तऽ नहि तऽ हमहूँ तोरा थकबा लैत लैया जे आब कहै छी से बात मानि लैया हमरा अम्मा बात मानैत रहए तब ने बौआ हमरो खुश रहत मोन जे किछु दिन से जे चूना लाल जे है ने स्कूल अबै है ना ट्यूशन अबै है हैं? कहीं मन तऽ ने ओकरा खराब भऽ गेलै। एक सप्ताह से ने ट्यूशन अबै है ने स्कूल अबै है। सब विद्यार्थीके देखै छियै आ चुनेलाल नहि अबै है, कहीं कुछो भऽ गेल होतै। ताहि दुआरे जाइ छै ओकरा बापसँ पूछे ला कि की बात है। अरे विद्यार्थीके जे है देखरेख नहि करबै तऽ फेर ओ पढ़ाइ लिखाइमे ध्यान केना देतै? ओनाहितो गार्जियन सब कहतै कि मास्टर पढ़ेबे नहि करै है। ताहि दुआरे गुरु होनेके नाते जे है हमरा देखनाइ फर्ज बनै है का। ताहि दुआरे जाकऽ देखै छियै जे की भेलै, कहाँ भेलै। झूना लाल जी छियौ? यौ झूना लाल जी। ओ सरकार, खराटा खींच रहल छी, अपने नि फिक्र भऽ कऽ सुतल छी, से किया हैं यौ? अहाँके बेटा चूनालाल किया ने ट्यूशन अबै है आ नहि स्कूल अबै है? स्कूल से तऽ आयल छलै आ तोते तऽ भेजबे केलिए। आइ रे पा, ई कोन बात अहाँ बजै छी रे? एक सप्ताह से अहाँके बेटा ना ट्यूशन जाइ है ने स्कूल जाइ है, ताहि दुआरे अहाँके दुआरि पर हम एलो हन। स्कूल नहि जाइए? कहाँ जाइए? हैं, तें नहि एलो अहाँके घर पर कहले। ई सरवा तऽ बैस के एकरा लागे छौड़ा सबके संगे लागे बैस के गाछी दिस चलि जाइए। आबैया घर पर तऽ कहै छै बैस के हम जाइ छी जाइ छी। हाँ। आइ गेलहुँ तऽ ओकरा पहुँचेलहुँ हम। बुझियौ। आ तब बैस के रवाना भऽ गेलियै हम। एक सप्ताह से नहीं जा रहा हन। चलू मास्टर साहब, ओकरा खोजै छी कनि। टाइम यऽ सर? ये टाइम तो हमरा पास कहाँ से ले, फेन जेबै धाय से हम विद्यार्थी सबके पढ़ेबै लिखेबै नहीं हो। सब विद्यार्थी अबै वएह नहीं आ रहल हन। चलू। वो नहीं तो यहाँ के जे है हाँ। कोनो विषय में यहाँ के बेटा टैलेंट नहीं है, सब में बोकस बोकस है का। से सर तो अहाँके गलती छै ने सर, अहाँ हम देने छै मारि पीट के होय सुधारल आ जमा होय। हाय, तो जब तक रहत हमरा पास तबे तक ना हम बच्चा के सचेत करब। चलू ने ओहिके सर, बाद कनी की करे कहाँ करे से हम की जाने। चलू सर, सर कनी खोज ला, कनी समझा देबै अहाँ अपने। यौ सरकार यौ, कतऽ कतऽ यहाँ के बेटा के ढूंढलियै लेकिन भेटलै कहाँ? चलू ने पूछै छियै ककरो से। ककरो से पूछै छियै? हाँ। जे यहाँ गार्जियन छै अहीं के पता नहीं है, दूसरा केना पता रहतै? हमरा तऽ बैठे पता रहतै थोड़े, हमरा एके गो काम थोड़े। मनसुखा बौआ, हमरा बेटा के देखली चूना लाल के? की पढ़ै लए ओकरा भेजै छलियै। चुनालाल? हाँ। ए, केहन तोहर बेटा अहाँ कुपातर हो। हाँ। तू पढ़ै लए भेजै छलह? पढ़ै लए डेली भेजै छियै। अरे कतऽ जाय है जाय है पता है कतऽ? ओ जे चौरा पट्टी वाली भौजी नहीं है? चौरा पट्टी वाली भौजी ना? ओकरे अंगना में बैठल रहे हमेशा। हमरा तो बुझा के ओकरे यहाँ ट्यूशन देने लगा देलक। ओ तो भाई हमरो चकमा दऽ दै छै। ओकरा यहाँ पढ़ावे भेजे छै की? नहीं नहीं, ओकरा कहाँ यहाँ कहाँ कहाँ जाता है वो लड़का? चौरा पट्टी वाली है, मेरे गांव में भोजा लगेगी। देखिए, मैं एक मास्टर हूँ आ इसका बेटा जो है मेरे लंग ट्यूशन पढ़ता है आ स्कूलों में पढ़ता है। हम जो मास्टर स्कूल का भी हैं और जो है टीचर अथी ट्यूशन का भी हैं, बुझे? तो तो बच्चा वही खोजने के लिए एक सप्ताह से फिरा रहा है वो स्कूल से वो। अरे तो गांव के महा आवारा लड़का छियै उ, जाए है बस्ता के थोड़ी ना स्कूल आ ट्यूशन गया, चौरा पट्टी वाले अंगना में जाके हंसी मजाक करत रहल। बुझिए बुझिए। ओकरा जबै तब पता चलतै ओकरा की करबै हमरा से। तो बुझा गेल कि ओते जाए है पढ़े ला, मगर हम देखली तो हंसी मजाक करत खूब वहाँ पर। चलिए तो चलिए। सौंसे तो बन के गाछो वृक्ष खोजि लेबै। कौन महिला है सो देख के चल। देखा देखा। ये बुआ, ये केहन बात बजै? अहाँ कते खेल रहा छियै? धुल जाओ, आहो तऽ छी। खैर ढीला है लेकिन बड़ नीक तकै छी, ताकि दियै है। कोई नहीं माथा क्या हाथ गो दै मारि वाला देलियै ये? कोई नहीं माथा हाथ दै वाला। की करू ने ननद ने साउस अकेले रहै छी, के ताकि देत ढील? तब ने अहाँ नंग हम आबै छी। बढ़िया। या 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 या। हाँ लिखा। बाप रे बाप, या मत मत के ढीले आए। गई मिया, गई मिया, केना भऽ अहाँ गेलै बोला यै? हमरो पैच जायत अपने। अहाँके माथा में केस है ढील कतऽ से पटत, कतऽ से पैच पटत? नहि जाय तऽ। दूर जाओ, खेला करा बड़ खेला अथी छी। अरे खेला छी। भौजी। की यै? ये बड़का बड़का अहाँके के चाहिए? हाँ। एते टा हमला जे लैते हाँ कते नीक देखिए लैते। अरे देखिए बा, अरे तोरी के देख लीजिए आपके लड़का को देख लीजिए। आय, मौगी का ढील है रहा है। तो आइ के की करै छी बाबू? हैं, चोर कहियो ने कहियो पकड़ा जेबे करै छै। तू कहै छै हम जाइ छी पढ़ाइ लए। हम्म? हैं, तो ने इसीलिए मास्टर जो है, देखी चच्चा को पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं रहता है, हैं? हैं? मार छी, के मार छी? एक सप्ताह से फिरार है स्कूल से, न कहै छी हम ट्यूशन जाता है जाइ न छी। स्कूल जाता है। ढील हे लाली। के मारै छथिन, के मारै? अहाँ एक मिनट बाजि सकै छी? अहे बच्चा देले बा बेटा के हम क्या बसा देबै हुनकर बेटा के अहाँके कहैया। फायदा होइया क्या के बुझै कहैया छियै? अहाँके? कथी फायदा होइ छै हमरा ई छोड़ बच्चा के जे पढ़ाई लिखाई अहाँ छोड़ पढ़ाई पर के के छै? घुसियन रहे से किया हम नहि कहै छी हमरा लग आबू ओ तऽ हमरा अंगना में चलि आबू तऽ हम भगा अहाँके देब समझावे के चाही ना बुझावे के चाही ना कते ये समझावे बाबा ये पढ़े लिखे ला जाओ आँय? कते समझावे बुझावे छी तऽ कहे हमरा बैठा पढ़े के ढील हेराबैत रहै हन कोई हमरा पढ़े में मन नहि लगैया तऽ की करिए हम कते समझा के घर से भगवा अरे तऽ बुझे। केना करिए अरे बुझे। हैं? हे? हमरा पर इल्जाम नहि दे तुम तखन बेटा के सब चीज अहाँ करै छियै बसाबै छियै केना नहि देत आँय अहाँके सेवा करै अहाँ फायदा उठाय ना पढ़े में मन नहीं लगे अहाँ काम धाम करबै छियै कि नहि करबै छियै पढ़े वाला में लागल हम रहा बोला के लाबऽ नहि जाइ छी अपने मन अंगना में आबै है आबै तऽ हम भगा तऽ नहि देबै धिया पुता के भगा नहि अहिना में शासन बाल कऽ सकै बच्चा सब छियै खराब हो जाइ है गप लऽ कऽ। बुझलियै आब अहाँके बेटा कतऽ रहै छल से बुझलियै हैं? अहिना इएह दुआरे अहाँके बेटा जे कोनो विषय में पास नहि करैया हे बौआ ये हमरा घर नहि आबै दिन से जाय लो सब जाओ जाओ लो चल ले चल पढ़ाई देख ले लिखाई छोड़ के आ जनाना के पास रहता है हमरा घर आबि नहि दिन के बाद अहाँ से आबि नहि अखनी से जो लत लग जाएगा तो फिर जो है जिंदगी तुम्हारा चौपट हो हे, जाएगा हमरा पढ़ाई कुछ नहि का कहू हम समझेबे बुझाबे करत लेकिन बुझे नहि है बात हाँ, आप क्या समझाइए जाइए भागिए। जा तो नहीं सब धिया पुता बस आ क्या रखी कत लगा चल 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 बुझिए बुझिए संस्कार है बाबू हैं कैसा धिया पुता सब है अखनी उसको पढ़ने लिखने का समय है का हैं लाइफ बनाने का समय है आ से देखिए पढ़ाई लिखाई को छोड़ देता है आ महिला के पास घुसियाया हुआ रहता है हैं ऐसे में बच्चा आगे बढ़ेगा। इसीलिए कहते हैं आप लोगों को कि बच्चे पर अपने अपने बच्चे पर ध्यान दीजिए कि मेरा बच्चा पढ़ रहा है कि नहीं पढ़ रहा है, अच्छा से जो है पढ़ाई लिखाई करता है कि नहीं करता है। फ्री छोड़ दीजिएगा, बच्चा पर ध्यान नहीं दीजिएगा तो इसी तरह का बदमाश बन जाएगा, हाथ से बेहाथ हो जाएगा बच्चा।